ला रे बौआ पटरकू, लाओ बाबू थोड़ा हमरा गमछा दे दो, हम जा रहे हैं घर हगना मुखिया के घर बोलाए हैं, जाएंगे थोड़ा लोग सब। लाओ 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 बाबू, बाबू जियो हजारों साल मेरा बाबू, ऐसे बुड़बक बने रहो और अपने बाबूजी के बात मानते रहो। अच्छा बाबू तो ध्यान रखना, हम जा रहे हैं घर हगना मुखिया है जो कल आए थे ना अपने घर पे, उसके घर पे जा रहे हैं। थोड़ा बाबू इलेक्शन के समय है, जाएंगे जो मुखिया सबसे ये तानेंगे बाबू, और ये नहीं आएगा तो घर कैसे चलेगा। अभी मुखिया सबके ऊपर चुनाव का भूत सवार है। अहाँ सबके बता दै छी, अगर मुखिया सब या वार्ड मेम्बर अहाँ सबके घर आयत वोट मांगे खातिर, तऽ अहाँ सब गोटा कहबै कि हँ मुखिया जी, हँ मुखिया जी, अहीँके देब। किया तऽ ओकरासँ मनी लेब, वोट बादमे देब, पहिले ओकरासँ मनी लेब, मनी। हम जा रहल छियै, एगो मुखिया जी आयल छलै हमरा घरे काल्हि, अहाँ सब देखलियै ने? नहि देखलियै तऽ जाके देखू, डिस्क्रिप्शनमे लिंक है पार्ट 1 के। तऽ काल्हि हमरा घरे घर हगना मुखिया अयलै, कहलकै घर जोड़ा राम जी अपनेके सब जानैए, तऽ हमरा खातिर अहाँ हाथ जोड़िकऽ कनि गाँवमे घुमि दियौ ताकि हमरा वोट मिल जाय। तऽ हम ओहि मुखियाके नहि चिन्है छलियै, ओहि मुखियाके नाम हइ घर हगना। तऽ हम आइ जा रहल छियै घर हगनाके घर, आ हम जे घर हगनाके घर जेबै तऽ हम मङ्गनी काज करैवला आदमी देखाइ दै छी की? कोनो काज हम एकटा काज नहि मङ्गनीमे करैवला छियै। मनी चाही मनी, ढौआ ढौआ। अरे बाबू इलेक्शन के समय है, यही समय तो है हम लोगों का कमाने का। नहीं कमाएंगे अब तो कब कमाएंगे? इलेक्शन का है, मुखिया या वार्ड नंबर को अभी भूत सवार है हारने जीतने का। तो हमारे घर में जितना भी मुखिया आएगा या वार्ड नंबर आएगा, कहेगा घर जोड़ा राम जी हमको वोट देना बैगन छाप पर, तो हम मना ना थोड़ी ना करेंगे, नहीं करेंगे। कहेंगे जी मुखिया जी हम बैगने छाप पर वोट देंगे। अगर कोई वार्ड नंबर भी आएगा तो कहेगा घर जोड़ा राम जी नहीं आप हमको वोट दीजिएगा अल्हुआ छाप पर, तो हम मना थोड़ी ना करेंगे। कहेंगे जी मुखिया जी, जी वार्ड नंबर जी हम बैगने छाप पर वोट देंगे, पहले आप कुछ देंगे कि नहीं? अपने देगा। दारू पीने वाला का बोतल देगा, ताड़ी पीने वाला का बोतल देगा, मुर्गा खाने वाले को चिकन देगा, सबको देगा सब कुछ। अभी मुखिया जी से जो मांगोगे देगा। लेकिन अहाँ सबके हम कहि दै छी, मुखिया जी या वार्ड मेम्बर या पंचायत से कोई भी आदमी अहाँ सबके पैसा दै है हारे या जीते खातिर या वोट काटे खातिर, तऽ अहाँ सब पैसा लू। ई नहि कहियौ कि हम पाइ नहि लेब, रहै दियौ रहै दियौ, नहि। अगर मुखिया जी पाइ दै है तऽ ओहो सब लऽ लू, पैसा लेल मना नहि करबै कि हम नहि लेब पैसा। जते पैसा जे मुखिया वार्ड मेम्बर पंचायत समिति रहै सबसे लऽ लू आ पैसा जेबमे रखू। किया तऽ वार्ड मेम्बर हो या मुखिया हो या पंचायत समिति हो, जितलाके बाद सब अपन करै है, जे वोट दै ओकरा लेल किछु नहि सोचै है। अपने सबके इएह बात हम बता रहल छी। हम जा रहल छी घर हगना मुखियाके, तऽ वोट ओकरा देबै। सारके नाम है घर हगना, आ जितलाके बाद की बात की पता घरमे हग है कि बाहरमे हग है, के देखे ला गेल ओकरा? तऽ सारके चिन्हबो नहि करै छै कहियो। ओ तऽ कए लागलै दरवाजा खटखटा देलकै तऽ आ गेलियै आ कहि देलियै हमर नाम है घर जोड़ा राम, आ घरके रिश्ता जोड़े आ तोड़ेके काम छलै। अभी बुझियौ कि मुखिया सबके चक्करमे दलाल बनि गेलै सबके चक सबके खातिर हम वोट माँगै छियै हाथ जोड़िके। हम सबके कानमे कहि दै छियै पैसा लऽ लेब आ वोट नहि देब सार जे खड़ूस आदमी लगत, वोट ओकरे देब जकर दिल करत। आ नोट दे, नोट अगर देत तऽ लऽ लेब। मुखिया कोइ भी आदमी अहाँके नोट देत तऽ लऽ लेब आ वोट हुनका नहि देब। वोट हुनके दियौ अपने सब जिनका दिल करै है। हम जाइ छियै पहिले घर हगना मुखियाके घर, खेबै पीबै चाय बिस्किट, एकदम नाश्ता पानी करबै। कहबै जी मुखिया जी, हमरा पंचायतसँ 1000 वोट हम दिलायब। घंटा दिलेबै ससुराके, सालाके चिन्हबो नहि करै छै। जे हमर मुखिया है, हमर पहिले काम कऽ आयल, जे अच्छा काम कऽ आयल, जे हमरा गाँवके विकास करैए, उनका हम जितायब कि नया मुखियाके जितायब? अगर अहाँ सबके गाँवमे अगर अच्छा मुखिया है, अहाँ सबके गाँवके विकास करा रहल है, कोइ चीजके दिक्कत नहि दै है मुखिया, तऽ अहाँ उनका दिल खोलिके वोट दियौ आ दोसरो कोइसँ कहियौ कि नहि, हिनके जितैयौ आ चोर बेइमान मुखियाके चक्करमे नहि पड़ियौ। आब हम जा रहल छियै घर हगना मुखियाके घर। पहिलेसँ ओकरा नोट लेबै, तब सालाके वोट देबै। आइ नोटके बगैर आइ काल्हि किछु नहि करबै। आ अहाँ सबके भी कोइ नोट दैए तऽ नोट लू आ वोट बादमे दू। आ नोट जकरासँ लू ससुरा, ओकरा वोट नहि दू। खाली कहत तऽ कहबै हँ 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 के वोट देब। सामनेमे खाली कहियौ जी मुखिया जी, जी मुखिया जी, आ चलि गेल तऽ कहियौ ठू मुखिया जी, ठू मुखिया जी, झाँटि देब मुखिया जी, एना कहियौ। इएह सबके काबिल हइ। जितलाके बाद कोनो मुखिया अहाँके नजर आयत? कोनो केतनो सुन्दर मुखिया हइ, नजर नहि आयत अहाँ सबके। आ जाइ छी हम घर हगना मुखियाके घर, की केना हइ बात विचार होतै तऽ बात विचार कऽ के अयबै। आ मिलब अहाँ सबसँ पार्ट थ्रीमे। पार्ट थ्रीके इन्तजार करू अपने सब, आ मुखिया की कहै ओहिके इन्तजार करू।